सबके बीच आबैत रहब। नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना और देख लिया अहाँ के चहिता कलाकार सोनालाल झूनालाल फोफी मामा वाली नक्षत्रपुर वाली सब गोटे सब छथिन अखन साथ में। और हम सब अखन A M film production Jio Mithila comedy दुनू चैनल पर यूट्यूब पर में लाइव छी और फेसबुक पेज मैथिली कॉमेडी ढोरबा ओहो पर में हम सब लाइव छी, तऽ फेसबुक पेज पर भी अपने सब देख सकै छी। और आइ लाइव होबऽ के हमर सबके बहुत सारा बात छलै हन, तऽ सारा चीज के हम सब सोचैत एलहुँ हन। हम सब तऽ हर दिन कॉमेडी बनेबे करै छी और हम सब कहने रहूँ अहाँके कि बहुत जल्द हम सब फिल्मों के शुरुआत करब। बस अहाँ सबसँ राय विचार लेबाक अइ कि हम सब फिल्म की ओर जाउ, केहन तरह के फिल्म बनाओल जाय, कई तरह के अहाँ सबके फिल्म देखबाक अइ, कियाकि फिल्म तऽ एक बहुत बड़ा चीज होइ छै। और अखन जे हमसब वीडियो बनाबै छी ओहो वीडियो केहन लगैया ओहो बारे में पूछबाक छल। अखन लगातार वीडियो सब हर दिन रिलीज होइ छै। और अखन जे सोहागिन बनल अभागिन पार्ट 4 अहाँ सबके मांग पर आइ हम सब रिलीज केलहुँ। तऽ सोहागिन बनल अभागिन के पार्ट 4 केहन लागल इहो वीडियो जे सब देखने हैब, जे गोटे देखने हैब ओ गोटे सब गोटे बताउ। और जे आदमी नहि देखने छियै ओ आदमी जरूर पार्ट 4 देखब, बहुत बढ़िया छै। पार्ट 1, पार्ट 2, पार्ट 3 और पार्ट 4 भी बनेलहुँ। और हम सब आब चाहै छी जे दोसर कहानी बनाउ, लेकिन अहाँ सब बहुते कमेंट लिखल है पार्ट 5, तऽ पार्ट 5 के लेल हम तऽ इएह कहब कि ओहो सँ और भी नया नया चीज सब हमसब सोचलहुँ हन, नया विषय वस्तु पर हमसब काज करी। की जी नया नया वीडियो सब बना के अहाँ कलाकार सबके सब बीच अहाँ दी। सब उदास छियै जेना बुझा रहल यऽ। सब सुति कऽ उठलहुँ हन आ एकाएक लाइव आबि गेलहुँ हन। कलाकार उदास नहि होइ छै, कलाकार बजै छै, सब गोटे सब बतियाइ छै, अहाँ सब चुप भऽ जी गेलियै हाँ, सब गोटे। सही बात कहै छथिन। जते गोटे लाइव से जुड़लहुँ हन बहुत बहुत धन्यवाद सब गोटे के। नमस्कार करै छी। नमस्कार। एनाहिते अहाँ सब जल्दी सन जुड़ू आ जे भी बात करबाक यऽ कऽ सकै छी। बेसी तऽ पार्ट 5 के आबैया। सही बात। पार्ट 5 के जे छै से ज्यादा डिमांड आबि रहल हन और हम कहब जे पार्ट 5 जे छै से हमसब बनैतो, लेकिन हमसब चाहै छी जे एगो और कहानी हमरा सबके पास में छै तऽ ओकरो भी हमसब एनाहिते सीरीज के तरह आगे से आगे मतलब कहानी के जे छै ज्यादा से ज्यादा ओकरो एपिसोड बनाबी। एनाहिते बढ़िया बढ़िया कहानी लऽ कऽ अपने सबके बीच में जे छै से अबैत रहब। जे सब नरेंद्र नया झा नया बहुत बहुत धन्यवाद। दीपक सर हम बात करना चाहते हैं, जरूर जरूर कहियो अपने की कह चाहे छी। आयुष मिश्रा झूना लाल का सॉन्ग, झूना लाल सॉन्ग गेबै, बुझियो झूना लाल के सॉन्ग के बहुत मांग चलि रहल है ने, बुझू हिनकर सॉन्ग फेमस छै ना त्या दुआरे। जी। हमर जे सीधे गैरे फाड़ि देतै। अरे सॉन्ग द कहया सॉन्ग। लाइव चलि रहल डायलॉग किया नहि रखैयो? कहियो अहाँ के ऊपर में कॉपीराइट लागि जायत। हाँ। अहाँ तेहन डायलॉग बाजै छियै जे नहि आगे देखै छियै नहि पीछे देखै छियै, बस बोल दै छै। कतौ बाजि दै छी अहाँ किछो बुझौ। ई तऽ उएह वाला बात भऽ अखन गेलै कोनो सर। भाय भैयारी सब मारि चलि रहल छलै। हँ। अखन सारू छै बगल में बैसल। तऽ सारू के डायरेक्टे कहि देबै अहाँ। अयो ई तऽ उएह वाला बात भऽ गेलै, दरभंगा जिला घर छै तऽ कोन बात के डर छै। ओ बुझू कृष्णा के जी हम सोनाक्षी से भी के भाई है। चलू बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। सब आदमी जल्दी जल्दी लाइव जुड़ू और जे भी अपने सबके दिल के बात है जरूर अपने सब करू। हम कहने छलहुँ हन कि हम सब समय समय पर लाइव अबैत रहब। हमरा सबके एहि बीच में किछु नेटवर्क के ज्यादा इशू भऽ गेल छलै हन, नेटवर्क के बहुत प्रॉब्लम भऽ गेल छलै, लेकिन ठीक भऽ गेलै हन आब। तऽ हमसब चाहबै जे जरूर हफ्ता में एक दिन आयल करू लाइव। झूनालाल जी का सॉन्ग बुझियो गोपाल झा। गोपाल झा हाय, एगो बहुत गीत बहुत गाबि दियौ। धन्यवाद। एगो गीत गाबि दियौ। कनि एगो आइ कुछ अलग गाबियौ, सब दिन अहाँ एके गो नहि गायल करियौ जे हाँ, चलै सही बात। छै। कुछ अलग कुछ गाबियौ। अलग आइ गाबियौ कुछ आइ अलग अहाँ। गाबि दियौ। हटके। चांद वाला मुखरा लेके चलो ने बाजार में, चांद वाला मुखरा लेके चलो ने बाजार में। ई कोन गाना एके लाइन छै? चांद वाला मुखड़ा लेके चलू ना बाजार में। चूना लाल जी गीत सुनाब। शर्मा जी सचिन हमको काम मिल सकता है क्या सर? जरूर। देखियौ, किनको अगर प्रतिभा अछि, अहाँके बुझि पड़ैया कि हमरा प्रतिभा के अगर आगे बढ़ायल जाय, तऽ हमसब हमेशा अहाँ सबके लेल welcome करऽ लेल छी बैसल और अहाँ सब आबि सकै छी, जुड़ि सकै छी, कोनो एहन बात नहि छै। कहाँ चले गए? चूना लाल जी एगो गीत, मेरी मम्मी भी देख रही है, गोपाल झा। सबसे अहाँके पहिले तऽ मम्मी मम्मी के मम्मी के नमस्ते। प्रणाम देख करै लियौ, छियै। फोफी जी मम्मी जी के नमस्ते कहि देलखिन हन। हमहूँ प्रणाम करै छियै। और हमरा सब तऽ गोटे के तरफ से प्रणाम। मंगला जी कुछ बोलिए ना, कहाँ है मंगला जी? देख लियौ मंगला जी। कोन अखने दोगठी में छियै यौ? अखन शूटिंग खतम भेलै हन, मंगला जी फ्रेश भऽ के एला हन और देखलियै अखन जे छै से आइ मंगला जी के वध भऽ गेलै पार्ट फोर, पार्ट पार्ट फोर में। आ 5 में की होइ छै? और जे अपने सब देखलियै कहानी से देखियौ, बहुत गोटे कहैत रहै छथिन जे कई तरह के कहानी। अहाँ सबके बता दी कि कहीं न कहीं अपना समाज में एहि तरह के घटना घटै छै और उएह से जुड़ल कहानी रहै छै। हमसब जे बनाबै जे छी तऽ ओ अपने समाजे से कहीं न कहीं ओ कहानी रहै छै और हमसब चाहै छी कि ओहि तरह के बात नहि हेबाक चाही। फिल्म, सीरियल, कॉमेडी ई सब की छै? एक आईना के तरह छै। जे चीज छै उएह चीज एहिमे देखाई दै छै। मामा वाली नहीं बोल रही है। नहीं मामा बोल वाली रही। बेचारी जे छै से ठंडी बेचारी ठंडी से ग्रसित छथिन। नहि ठंडी लागैया। सर्दी देखै छियै। से जा जा भऽ जा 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 अहाँ। जा लिअ, आब अहाँ सबके ताव पर मे ई हटा हे देलक। हे हे। की चाहे छी? आब मामा वाली डांस कऽ के देखाबे? एगो ब्लॉग बुझियौ। चुनालाल ब्लॉग पर में आइ अपलोड भेल हैत एक वीडियो, जाहिमे राति के सबटा डांस अइ। फोफी जी के अगर डांस देखबाक अइ, नक्षत्रपुर वाली के, मामा वाली के, चूनालाल के, जेकर जेकर डांस देखबाक ये, तऽ फोफी जी के भाई के शादी के रिकॉर्डिंग डांस वाला एक वीडियो जे छै ओहिमे चूनालाल ब्लॉग पर। जी हाँ। पप्पी जी के भाई। हाँ, ओहिमे जे छै तऽ ओहिमे ओ जरूर अहाँ सब चूनालाल ब्लॉग पर आज आइ दिन में वीडियो रिलीज भेल हन, ओहि पार्टी वाला वीडियो जरूर देखब। ओहिमे डांस खूब मिल देखऽ के मिलत, खूब एकदम ठुमका लगेलखिन हन सब गोटे। एकदम हिला देलियै यौ जाके। उदास छलै बहु भोज आ हम सब गेलियै तऽ पूरा रौनक भऽ गेलै। ओतऽ। हँ। तऽ चूनालाल जी अहाँ एगो गीत सुना दियौ कनि। हाँ, फोफी जी का शादी हो दियो गया है दियो क्या? अपन सुर से। हाँ। अभी फोफी तक कवि सरकार देखी शादीशुदा छियै हम। नहि, अहाँके पिछला भी लाइव में अहाँ छियै तऽ कपार तकरीबन फूटल एकर। तकरीबन बहुते सारा अहाँके जे छै से अथी आयल छलै हन कि जे ओहिमे फोफी जी के शादी भऽ गेल छनि कि हिनकर सिन्दूर लागल छनि, तऽ बहुते कोई दर्शक लिख सब रहल है ओहिमे, मंगला के आत्मा है क्या? या मर गेल बुझियो। बात भऽ गेलै तऽ वीडियो मे ने बात भऽ गेलै यौ। ओ मंगला के आत्मा के रील ओ रील मे अच्छा। ने बात भऽ गेलै, रियल मे थोड़ी हमर बात भऽ गेलै यौ। हिनकर हिनकर कहनाम छै कि मंगला जी के जे छै से मतलब आइ तऽ वध भऽ गेलै तऽ फेर हाँ, आत्मा छै। आत्मा। सही बात। पूर्णिमा के चांद देखलौं नैना के कोरी सा, आहा हा। पूर्णिमा के चांद देखलौं नैना का कोरी सा, बांध लिया ये सजनी प्रीतिया के डोर सा, बांध लिया ये सजनी प्रीतिया के डोर सा। वाह, बहुत सुंदर, कते कते सुंदर, एकदम नया कंपोजिंग है यौ। एगो फोफी जी गाना सुनेथी। अखन फोफी जी के इंस्टाग्राम पर एगो गीत वायरल भेल हन। ओ गाना जे छै से कोन छलै गाना फोफी जी, कनि सुना देबै? का देखेला। का देखे ल। भोजपुरी। हाँ, की भऽ गेलै? तऽ कनि गाबि दियौ। दियौ दियौ दियौ। कोनो बात नहि। अखन वायरल गीत है। हाँ। अरे ना। बड़ा छै एकदम वायरल, कनि गाबि दियौ। वाह। गइयो ना, गइयो ना, शरमाइ छै किया? दियो दियो अपन। दियौ कनि। गाबि दियौ कनि। गइयो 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 गइयो। गाबि दियौ, गाबि दियौ ने। से सब दर्शक बंधु मुंह बैले छथिन। जखने फोफी जी लाइव अबै छथिन तऽ देखै छियै शरमाए लगै छथिन, और जखन भी वीडियो में अबै छथिन तऽ टेंगारी लऽ कऽ कहै छथिन हम तोरा काटि कऽ तोरा पाप सँ मुक्त करबो। नहि हमरा नहि कटिहे, नहि तोरा एहि पाप सँ मुक्त करबो। से मारलक गर्दन से खून भबाक से आयल। खत्म करू ने यौ, कट भऽ गेलै। ओतऽ फुर्ती आबि जाइ छै। आ जखने लाइव अबै छै तऽ ई कहलखिन यौ एते एते लोक के देखै छी तऽ हम शर्मा जाइ छी यौ। एहन कोनो बात नहि छै। नहि तऽ अहाँ गाबि दियौ ने ओ गीत जे छै। हम्म। मंगला कुछ बोलिए ना, आप तो बोलबे नहीं कर रहे हैं। बोल तो रहे हैं। जते दर्शक बंधु लाइव देख रहल छी सब गोटा के नमस्कार प्रणाम करै छी। सब गोटा जी जल्दी हाँ। जल्दी लाइव में जुड़ जाओ, जे नहीं जुड़ल छी जल्दी जल्दी जुड़ जाओ। साथ ही चैनल के नहीं सब्सक्राइब केने छी तऽ चैनल के सब गोटा सब्सक्राइब कर लिया। जते फाइन फॉलो छी सब गोटा के प्रणाम करै छी, नमस्कार करै छी। देखियो दिल पर दिल भेज रहल छी। हाँ। हे। आ ई सब बुझबे नहि करै। दिल ना लगई हा, ओ हो हो हो। फेरो जानियई हा, दिल ना लगई हा, फेरो जानियई हा, अब जा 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 जान भुला जई हा, अब जा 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 जान भुला जई हा, हमरा प्यार के बदला में बोल का दिल बारू हो, तू जब दिल मारू हो ता दगा दिल बारू हो, तू जब दिल बारू हो ता दगा दिल बारू हो। याद मत करी हाँ, ओहो। हमके बिसरई हाँ, अब अब जा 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 जान भुला जई हाँ। अब बस करो अब यार। जा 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 जान भुला जई हाँ। सब गोटे काना लगलखिन, अहाँ किया कराबै हाँ, आब छियै? हौसा वाला गीत दऽ दियौ। हाँ। आब हौसा वाला दियौ। अब अहाँ दियौ, अहाँ दियौ ने, दियौ ने। अहाँ दू गो गीत गाबि दियौ। हाँ, जे हम तऽ बस इएह कहबै, बाहर आबि जाय। हाँ। हर दिल देबै कोनो एक के, अच्छा। उहो कोनो नेक के, ओ। मंदिर के प्रसाद छै थोड़े जे बांट दियै हर एक के। दिया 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 प्रसाद हमरा लऽ कऽ हटाइए, सही हमरा बात। क्लियर भऽ जाओ। अरे कथी प्रसादी छै, सबके हथेली पर बांटि दो, अपना अपनी के हाथ थापि देलक। सही बात। आब ओ दोसर गीत कोन रहै? एगो और रहै भोजपुरी जे अहाँ का देखेला ऐसे हंस के, हाय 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 हाय, जान लेबो का कोरा में कस के। पूनम देवी जी, दीपक जी भोजपुरी मेरी छै मम्मी तऽ। आपकी बहुत बड़ी फैन है, please reply me sir. Poonam ji सबसे पहले अहाँ के मम्मी के प्रणाम नमस्कार। जी हाँ। बहुत बहुत धन्यवाद हुनकर जे ओ हमर सबके वीडियो देखै छथिन, और अहूँ के बहुत बहुत धन्यवाद जे अपना परिवार में ताली अपन बजेला वीडियो से तैयार। चलबै छी। बहुत तऽ बस एनाहिते देखैत रहू अहाँ सब, और आशीर्वाद कलाकार सब पर बनेने रहियो जे आगे से आगे ई सब बढ़थिन। बहुत गोटे लिखै छै ढोरबा जी कहाँ छथिन, ढोरबा जी कहाँ छथिन, बहुत गोटे लिखलखिन हन। अखन हमरा सबके टीम में अखन जते गोटा छथिन अपने सबके बीच में छथिन। ढोरबा जी अखन छुट्टी में छथिन, ओ एथिन तऽ ओहो लाइव में जुड़ि जेथिन और ओहो हुनको वीडियो आबऽ लगतै। अखन किछु काज में ओ अपन घर पर छथिन, ओझरायल छथिन घर पर। हाँ, और ओ एता तऽ ओहो लाइव में अपने सबके बीच में रहता। चुनालाल भोज खा के आ गए क्या? जी हाँ। भोजने खेलखिन, बाप रे पूछू दाँतो नहीं कि भेलै। कते रसगुल्ला खेलखिन। हाँ। हम तऽ गिनल यौ, सब रसगुल्ला कते खेलखिन। भोज केना नहि खेबै, ओते जे कुदलियै हे, तो कुदि कऽ पहिले बचल खुचल खाना पेट में के पचा के हुनकर बाद तकर बाद खाना खेलियै। खाना खेलखिन। आ बुझियौ खा के गेल छलियै, ओ पचतै तऽ कतऽ हम फेर खेबै ना, भूख लगतै तऽ। गुलशन आलम, मेरा बर्थडे है, मेरा नाम ले लो मंगला भाई, बिग फैन। दिलशान आलम छै। आलम, हाँ। चलिए उनका बहुत बहुत धन्यवाद दऽ रहल छियै Dilshan Alam happy ji. Birthday happy to birthday you. To you पूरे टीम के तरफ से। एकदम। Dilshan happy birthday Alam. To you. Happy birthday to you Dilshad Alam ji, Dilshan Alam ji. Dilshan. जन्मदिन अहाँ के मुबारक मुबारक हो, हैप्पी बर्थडे, और खूब विश करू घर पर में अहाँ से। मैं पार्ट 4 का बोल रहा था। पार्ट 4 तऽ हमर सबके आइ रिलीज भेल हन। जी, जे नहि देखने छी ए एम फिल्म प्रोडक्शन पर जाकऽ अहाँ सब देख सकै छी पार्ट 4, सोहागिन बनल अभागिन, सोहागिन बनल अभागिन पार्ट 4। और बहुत ही धासुर वीडियो छै, ए एम फिल्म प्रोडक्शन पर रिलीज भेलै हन। की देखबै तऽ मन गदगद भऽ जायत, मन गदगद भऽ जेतै अहाँके। अब पता नहीं अहाँ सबके केहन लागत, सही केहन बात। लागत नहीं लागत अहाँ सबके कमेंट के माध्यम से जरूर अपना भरि तऽ बतायब। हमसब बहुत मेहनत कऽ के बनेलहुँ हन। और हमेशा कोशिश रहे कि नीक से नीक नीक वीडियो बना के अहाँ सबके बीच लाओ, ताकि कभी कोई कमी नहीं रहे वीडियो सब में, ताकि अहाँ सब वीडियो देख के मनोरंजन लैत रहू। दबंग छोरा अब कौन सा सीरीज स्टार्ट शुरू करोगे, अब कौन सा सीरीज स्टार्ट शुरू करोगे? जी बहुत बढ़िया कहानी लऽ कऽ काल्हि सँ हमसब फेर सँ शुरुआत करब, फेर अहाँ सब लगातार देखैत रहब और बहुत ही मस्त कहानी एतै। इहो बेर जेनाहिते सोहागिन बनल अभागिन एलै हन, तेनाहिते और बढ़िया एतै, नया लोकेशन नया चीज लऽ कऽ हमसब आयब और हमरा विश्वास है कि अहाँ सबके नीक लागत। अखने अगर कहानी कहि देब तऽ अहाँ सबके फेर वीडियो देखे देखऽ के मे मजे मोन नहि किरकिरा जेतै, मजा किरकिरा जायत। ताहि दुआरे जब ओ ताहि बनि दुआरे कऽ राज एतै के राजे रहै दियौ और इंतजार करू, कियाकि इंतजार के अथी फल मीठा होइ छै, सब्र के फल मीठा होइ सब्र छै, के सब्र फल करू। मीठा होइ छै। आइए आपका इंतजार है। चंदन नवाब भाई कॉमेडी आपका बहुत अच्छा लगता है, वीडियो देखते हैं यूट्यूब पर। चलू बहुत बहुत धन्यवाद। एनाहिते अहाँ सब देखू, जते गोटे लाइव में जुड़ल छी सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार, प्रणाम पूरा टीम के तरफ से। अपने सब कीमती समय दऽ रहल छी। हमर सबके Facebook page Maithili comedy Dhorba और चूनालाल कॉमेडी के भी अपने सब फॉलो कऽ लिअ। ए एम फिल्म प्रोडक्शन के अलावा हमर सबके और भी अन्य चैनल है, जेना कि Jio Mithila comedy, Mithila comedy centre, Dhorba blog, Dhorba express, Chunalal blog, ई सब चैनल के और मैथिली ड्रामा कंपनी, ई सब चैनल के अपने सब जे छै मिथिला से धाम। सब्सक्राइब कऽ लेब और एहि पर हर रोज नया वीडियो रिलीज होइ छै, बढ़िया बढ़िया वीडियो अबै छै। फेसबुक पेज कनि नक्षत्रपुर वाली एगो अहाँ सुना दियौ गीत। हाँ नक्षत्रपुर वाली के बहुत सुंदर सुंदर गबै छथिन, बहुत हाँ। सुंदर कलाकार छथिन। हमेशा फोफी जी के सहेली में, दियौ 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 फोफी जी के भाभी में नजर अबै छै। बामा वाली के सेहो गीत सुनब, ई तऽ एकदम फेमस छथिन बामा वाली, हुनकर तऽ गीत पर अहाँ सब डांस करऽ लगबै। और हिनकर गीत अखन वायरल भेलै हन, दिल देबै कोनो एक के, ओहो कोनो ओहो नेक कोनो के। नेक। नेक के अखन ई ताकि रहल छथिन। नेक अच्छा हम इंसान। सुना दै छियै एगो गीत, हम छोटा मोटा। पागल मैडम तोहर। बाबा दिहलन टिकवा से हो रे हम तेज आहा। से हो रे हम तेज बालमुआ कैसे तेज बरे छोटी ननदी हमार जिया डोले रे छोटी ननदी हमार जिया डोले रे छोटी ननदी बालमुआ कैसे आहा हा। बालमुआ कैसे तेज बरे छोटी ननदी बालमुआ कैसे ते। वाह बहुत बढ़िया चलू एकदम बहुत भेलै। नीक, बहुत नीक। एगो बामा वाली सुना दियौ, अहाँ कनि दू लाइन सुना दियौ गीत। दियौ दियौ कनि मामापुर वाली एगो सुना दियौ दियौ। ने बामा वाली। मामापुर वाली के डायलॉग कोन रहै छै? सबके खा जेबो, सबके चिबा जेबो, हाँ, रन बनेबो आइ। सबके काली मैया के भोग में झूलालाल जी बेचारी के अहाँ एगो डायलॉग दऽ दियौ। झुमका ओ, झुलनिया चलू, पहिले दिहा, हाँ गीत आबि गेल। झुमका झुलनिया ओहो। दिहा दिहा कर धनिया ओइ नगनिया के ना, आहा। ओइ नगनिया के ना, दिलबा दिहा नाय राजा सौतिनिया के ना, दिलबा दिहा नाय राजा सौतिनिया के ना। हर्ष सिंह लिखलखिन मैं मुंबई से आपका, अहाँके कहलखिन हम जे मामा वाली अहाँके हम मुंबई से देखै छी और भोजपुरी से लाख गुना अच्छा है आपका वीडियो, अहाँ तऽ कहलखिन हन। की कहऽ चाहबै हुनका? बहुत बहुत धन्यवाद, एनाही हमर वीडियो देखू। हर्ष सिंह, और मतलब हमर पूरा टीम, हर्ष सिंह, हर्ष सिंह, हाँ। हर्ष सिंह के बहुत बहुत धन्यवाद कि अहाँ बम्बई से हमर वीडियो देख रहल छी। हाँ। तऽ आगे से आगे अहाँ सब वीडियो शेयर करू कि और भी आगे हमर सबके वीडियो जाए और सब टीम आदमी, हम सब टीम के आदमी लोग बढ़िया से वीडियो बनाओ। झूना लाल जी किछु नहि अहाँ बाजब सब ताहि दुआरे आशीर्वाद हिनकर हंसिए पर आ देखियौ हम हिनका से एहि दुआरे अहाँ सब बेर बेर लिखै छी हिनका से किछु बजबाबै नहि छियै आ हिनका अगर किछु अहाँ कहबै तमसा के बुझबे करै छै की कहि दै छै झूठे दुआरे कॉपीराइट बेसी नहि लागि कऽ एकरा ओहो बजेबै। ब्लॉक कऽ देत चैनल के अथी के ई की कहै छै लाइव वीडियो के ओहो यूट्यूब ब्लॉक कऽ देत। बियाबा दूबर होइला हो अच्छा। सौतनिया के चक्कर में पियवा दूबर भइला ओ सैया दूबर भइला। कथी ले बेचारा के मोछ के लेप देलियै? हैं? अखने काजू खियाबनी, दूध पियाबनी और खियाबनी नेबा। हैं? अरे बाप और बेटा कहलियै। खियाबनी नेबा। रे। मेवा। मेवा के लेवा। नेबा। दबंग जी लिख रहा हम सूरत से वीडियो देख रहे थे। देख लियो जूनालाल जी, अहाँ के लोग सूरत से, मुंबई से, हर जगह से लोग देखे छथिन। सब सब्सक्राइबर सबके, सब दर्शक बंधु के की कह चाहबे अपने? सब पर दर्शक बंधु के यार है ना, हंसियो ना, हंसो ना, अहाँ जोर से, अहाँ आगू मेन, अहाँ श्रेष्ठ, अहाँ श्रेष्ठ भेलियै, अहाँ सबसँ मेन भेलियै। की दर्शक बंधु के इएह कहबे चाहबे हाँ। जते हम सब बढ़िया से बढ़िया बनबे ला प्रयास करै छियै और जते हमरा सबके वीडियो कमेंट में बनैया। बतेते, कथी वीडियो कमेंट में बनैया। जते औते तते जे फरमाइश करते तै पर हम सब लागल रहै छी। साँझ के बाद सूर्यास्त और झूनालाल नाथ भऽ जाइ छथिन। हिनकर डायलॉग एक एगो चलै छै जे हम सब नहि अखन बता सकै छी। हम सब रोकथाम लगेने रही तऽ कखन बांस लऽ कऽ केकर कपार फोड़तै खोचा कोनो ठीक। खोचाले भांस लऽ कऽ दौड़े। हँ। हे गे सालो नहि लगलौ ओहो। भुला गेल गे सतावर्ती सतावर्ती सनम। ओहो हो। हे गे सालो नहि लगलौ भुला गेल गे सताभक्ति सनम, वादा कसम सब भुला गेल गे सताभक्ति सनम, वादा कसम। गोविंद कुमार जी हम पटना से देखते हैं, बट आप लोग पटना आइए एक वीडियो बनाने के लिए। पटना में हनुमान मंदिर पर बनायल जाए वीडियो की महावीर मंदिर कहाँ दिन बहुत फेमस छै ओतुका अच्छा। प्रसाद सब भी। हाँ तऽ चलल जेतै एक दिन। जरूर हम सब पटना आयब, अहाँ भोजन के व्यवस्था कऽ लेब। भोजन के फरमाइश झूनालाल जी कऽ देथिन, की अहाँ करबै? अपने ओतऽ बना के चलियौ। रखब आ बस चलियौ, की अपने यौ? सब एकदम सादा खाना चाही। बुझ लियौ पटना में सादा खाना चाही। ई मीट माछ एगो कोन गाना रहे पटना में दू दू गो फ्लैट चाही? हाँ, कोन? हैं? तऽ सादा खाना भेलै आरो? संतोष पागल भाई हम से। सब मिठाई पागल सब भाई। भेलै। हैं? मिठाई चाहिए ओहि पर, सादा मिठाई। खाना। देख लियौ सरकार महंगा शूटिंग पर जाय, पटना नहि बजाओ। कहैया भात दालि पर में मिठाई चाही। हाँ, बुझियौ। हेलो सर, मैं सुमन आपका वीडियो रोज देखता हूँ। बहुत बहुत धन्यवाद सुमन जी। गोपाल झा डांस करके दिखाइए ना। अभी लाइव में कते अहाँ डांस देखबै, भरि दिन तऽ बेचारा मुजरा करिते है। हैं? कैलाश ठाकुर जी, दीपक जी हम बेंगलोर से छी, हमरा घर पर वीडियो बनाओ। बेंगलोर में, बेंगलोर से छी आ ओतऽ वीडियो बनेबै, देखलियै वीडियो कते महंगा पड़ि गेलै, यानी भात दालि तरकारी पर मिठाई खेता। हाँ, अहाँ ताहि लए तैयार छी तऽ कहू झूनालाल के फ्लैट से हम भेजै छी की? कहि दियौ कमेंट में भाई, ओहि हिसाब से हमहूँ सब कमान सर, कस के चूनालाल चलबै। का शादी हो गया है क्या? नहीं हो, चूनालाल जी के अखन विवाह नहीं भेलन हन और बाकी सबके में बियाहल सब ये। एके गो बेचारा ई कुमार छथि, कद काठी तऽ अहाँ सब बुझिते छियै कमीनापन के हाइट बेचारा के। 3.5 फीट। हाँ? 3.5 फीट। 3.5 फीट छै। चारि नहि आइयो पूरल सर है। बियाह केना नहि भेल? हैं? 70 बार तऽ बियाह करे है उ। ओ। आँय? तीन तीन गो बहू बैठल एखन तो बियाह नहि भेल बाप रे, है। बुझह कहू। आँय? तीन गो समरबे नहि करे, चौथा तैयार अहाँके बियाह नहि हुअ देती सब। झूठे के कथी लए अहाँ भड़काबै छियै? हाँ। कोइ नहि नाम के लेल पति छथि छथि और कहो कर बाबूजी। आर के एडिटर जी पटना में दू दू गो फ्लैट चाही। ओ अरे। एगो हिनका लेल, एगो हिनका लेल ओतै बुक करवा दियौ। हम सब तऽ कतौ अरे रहियै। हम संतोष पागल ना हई रे। सबका पति पत्नी का नाम बताइए ना प्लीज। सबके पति पत्नी के नाम दऽ देबै तब तऽ अहाँ जे छै से गड़बड़ा देबै सबके। उर्मिलिया देवी है या एकर बहू के नाम कथी भेल नाम? उर्मिलिया देवी। उर्मिलिया देवी। कॉमेडी किंग प्लीज मेरा चेन्नई के बारे में कुछ बोल दीजिए ना। चैनल नहि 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 चैनल के बारे में चैनल के बारे में हम कहलियै तते ने लाइट आँखि पर पड़ि रहल छै जे किछु यहाँ तऽ रोशनी से देखा नहीं रहल छै देखाई ना। नहि रहल छै। फोफी जी का रियल नाम क्या है? फोफी जी के फोफी जी के रियल नेम, फोफी जी अपने मुंह से कहता रियल नेम, अहाँ अपन कहियौ। हमर हाँ मुंह से खाली कहबै। कहि हाय दियौ। हाय भाग जा, ई जा। नहीं नीक चाहले। कहि दियौ, कहि दियौ। कहि दियौ। हमर रियल नाम छै राधिका रानी। राधिका रानी जी छथिन। मैं एक बात बोलूंगा, आप लोग बहुत बहुत आगे जाओ। गौतम जी जी, हाँ, हम सब बहुत अगाड़िए धन्यवाद। जाय के बारे में सोचे छियै, पछाड़ी तऽ हम सब हाँ। तकबे नहि केलियै की यौ। एते दिन में हम सब अगाड़िए जाइ छी। अगाड़िए जाय। कदम बढ़ा रहे तऽ आगुए बढ़ते जेबै। चारि गो पीछे भाषा मुड़ि के सरकार नहि। मैथिली में हम सीख गेलियै। जतऽ हाँ। जतऽ शूटिंग करे लए गेलियै, हाँ। मुंह ताकै छी कैमरा लऽ कऽ ठाढ़ छी, ओतऽ से कहलकै अगाड़ी घुसकू ने, अगाड़ी घुसकू ने। कोई आयल तऽ है पछाड़ी हो ने, शूटिंग ने देखाइए, पछाड़ी घुसकू, अगाड़ी पछाड़ी। कोई कहलक एन्ने घसकू ने, कोई कहलक ओन्ने घुसकू ने, तऽ अगाड़ी पछाड़ी एन्ने एन्ने ओन्ने, ओन्ने। चारि गो भाषा। चारि गो बात। चारि गो बात। आ एगो जाले में ताले। मुन्नी देवी, मैं लुधियाना से वीडियो देख रही हूँ, मुजफ्फरपुर के रहने वाली हूँ, पूरे परिवार से देखती हूँ आपका। मुन्नी देवी, अरे वाह। बहुत बहुत धन्यवाद अहाँके। अहाँ लुधियाना से देखे छियै, इहो लुधियाने से छथिन, पंजाब के कुड़ी छथिन ई। पंजाबी कनी में पंजाबी पंजाबी में तक बात बात कहि दियौ। दियौ। मुन्नी देवी के हाँ, पंजाबी में कहि दियौ। मुन्नी देवी छथिन? हाँ। मुन्नी देवी जी, सत श्री अकाल, ਤੁਸੀਂ ਕਿਵੇਂ ਹੋ? ਠੀਕ ਹੋ? ਤਾਂ कतऽ अकाल पड़ि कमेंट गेलै? जरूर करियोगा। हाँ? कथी कतऽ काल पड़ि गेलै? अकाल मोगा में। नहि, अखन की कहलियै हुनका? हम अकाल। कहले कि से मुन्नी देवी जी, ਤੁਸੀਂ ਸਤਿ ਸ੍ਰੀ ਅਕਾਲ, ਤੁਹਾਨੂੰ ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਧੰਨਵਾਦ ਜਿਹੜਾ ਤੁਸੀਂ ਕਮੈਂਟ ਲਿਖਿਆ ਵਾ। ਵਧੀਆ ਤੋਂ ਵਧੀਆ ਕਮੈਂਟ ਲਿਖੋ ਔਰ ਸਾਰੇ ਟੀਮ ਨੂੰ ਸ਼ੁਕਰੀਆ ਕਰਦੇ ਆ। केकरा गारि पड़ल? झूना लाल जी। ਸਾਰੀ ਟੀਮ ਤੋਂ ਵੱਧ। चलो, पंजाबी में बजलखिन हन ई। ठीक बजलखिन। हाँ। चलू, हमरो तऽ नहि याद। दरभंगा के लहंगा लाला अच्छा, क्या आ साड़ी मधुबनी भेट के गेलै? कंगना। ओहो। दरभंगा के लहंगा लाले आ मधुबनी के कंगना, ओहो। रख ले हमरा दिल में गे गोरकी बना के अपन सजना, रख ले हमरा दिल में गे गोरकी बना के अपन सजना। वाह। अभिषेक सिंह जी, सीतामढ़ी में वीडियो बनाओ, जानकी स्थान में। जी अभिषेक जी, बहुत बहुत धन्यवाद। बढ़िया जगह के अहाँ नाम बतेलहुँ। जन्मस्थली छै। हाँ, सीता मैया के जन्मस्थली बहुत बढ़िया जगह पुनौरा छै। धाम। और हम सब ओतऽ जायब तऽ भाग्यशालीए हैब जे हम सब ओतऽ पहुँचब, और जरूर हमरा सब ओतऽ पहुँचे के कोशिश करब। और ई बढ़िया बात छै जे नया नया जगह पर में शूटिंग हेतै। एकदम। हमरा सबके की बताउ, दिक्कत सबसँ बड़का ई छै जे हर जगह जाकऽ शूट नहि कऽ पबै छियै, जे पब्लिक के बहुत ज्यादा डिस्टरबेंस रहै छै। एते ज्यादा हो हल्ला भेल, शोर शराबा भेल, डिस्टरबेंस भेल जे पूरा दिन शूट नहि भेल। शूटिंग नहि हेतै तऽ वीडियो बंद भऽ जेतै, रिलीज नहि हेतै, फेर अपने सब कोना देखबै? चैनल पर तक नहि पहुँच पेते। नहि पहुँच पेतै, ताहि दुआरे। ओहिके चलते हमसब एहि सब कतहु लऽ जाइ कऽ से बन्धा अस्पताल जाइ जाइ छी। छी। सर, हम भी आपका वीडियो खुशी प्रदेश कहाँ गेलै? मैं मुंबई से देख रही हूँ। स्वाति कुमारी, मैं मुंबई से देख रही हूँ। स्वाति जी, बहुत बहुत धन्यवाद। दिल्ली, बम्बई, कलकत्ता कहीं भी रहो, लेकिन अपन भाषा के, अपन बोली के, अपन क्षेत्र के कलाकार के सबके आगे बढ़ाओ। तब ने कहै छै। हाँ। अपन भाषा, अपन मातृभाषा मैथिली, सबके सबके बाजू यौ, चाहे रहू दिल्ली, मुंबई या या पंजाब पंजाब कमाबू यौ, मीठ बोले मैथिली पहचानियो भैया। ए भैया। मीठ बोली मैथिली पहचानियो भैया। हो सबसँ पावन यही धरती पर मिथिला धाम यौ भैया, सबसँ पावन यही धरती पर मिथिला धाम यौ भैया। खाली डीजे पर में डांस करना, एहि सब पर डांस नहि होइया, हैं? अच्छा झूना लाल जी, एक बात, अहाँ जिंदगी में सबसँ पहिले सबसँ ज्यादा खुश कहिया भेल छलियै? बुझियौ। जिंदगी में सबसँ ज्यादा खुश अहाँ कहिया भेल छलियै? सबसे जिंदगी में सबसँ सब चीज से भरपूर भऽ जाइ छै। नहि, सबसँ ज्यादा अहाँ खुश खुशी कहिया भेल कौन छलियै? सा भरि दिन दिन भेल भेल छलियै? कोन सा दिन? हमरा जहिया शादी भेलै तहिये हम सबसे खुश भेलियै। सबसँ ज्यादा? हाँ, सबसे कनिया के ज्यादा। देख कऽ? आ सबसे दुख? बुझियौ कनिया के देख कऽ अहाँ सबसँ ज्यादा खुशी भेल हँ, यौ। हँ, जखन ते सब सुख मिलै छै हँ। तखन ते खुश भऽ जाइ सबटा डायलॉग तेहने रहैया हिनकर कहलकै सब सुख मिलल तब खुश भऽ गेल हँ, आ सब दुख आगू पीछू नहि देखै छै बेचारा एकदम ई फलाइट छै फलाइट हँ फलाइट डायलॉग हिनकर रहै छै हँ। कहै नहि छै मैं झुकेगा नहीं आ सबसँ ज्यादा दुखी कहिया भेलियै दुखी तऽ बच्चा में तऽ बड़ दुखी होइ छै बच्चा नहि बच्चा कहिया नहि। कोन एहन मूवमेंट में जेना शादी के मूवमेंट में शादी के समय अहाँ खुश भेलियै तऽ सबसँ ज्यादा गम में कहिया भेलियै गाम में इएह समय में भेलियै शादी विवाह नहि भेल छलै हँ तऽ कम्हरो कम्हरो बौआइत तोआइत छलियै पागल के तरह जेते अहाँ सबसे हँ। बड़का कथी दुखी के लेल? बेचारा तहिया भेलै हिनकर पिताजी डेथ कऽ गेलखिन तहिया नहि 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 अखन ई कहलकै अपन दिल के बात ई कहै छथिन हँ जे कतऽ बौआइ बियाह नहि छलियै छलै बियाह नहि भेल रहै, जेना बौआइ छलियै पागल के तरह हँ, मार पारा के तरह बुआइ छै पागल तऽ थोड़े अनेरुआ बच्चा जकाँ केना बौआइ छलियै मोने नहि लागे ओ। कतौ जाके बैस रहियै साइड में सोचैत रहियै आब आब की कयल जाय आ नहि याद आ करै की छी। मतलब सोचै छलियै मने मन मने मने सोचै छलियै शादी विवाह नहि हैत तऽ के केना जिंदगी कटत नहि कटत ओ ओहि सबके अथी मे टेंशन होइत रहै छलै हँ। बेचारा के देख लियौ अहाँ जे कतेक ई दिल के बात कहि रहल छथिन सब आदमी दुखी भऽ गेलखिन सब कोनो लागि गेलै की मतलब आड़ि पर बैस कऽ खेत में सोचै छलियै आड़ि पर बैस कऽ विवाह से पहिले झूना लाल जी एतऽ ठाढ़ हो ने अहाँ विवाह से पहिले झूना लाल जी बहुत परेशान छलखिन आड़ि पर बैस कऽ सोचै छलै बियाह हैत कि नहि हैत इएह नहि। इएह आ केना जिंदगी कटत केना अकेला जिंदगी करते अकेला लेकिन जखने कनिया के देखलखिन तऽ फूल पर पूरा एकदम कली खिल गेलै की सेवा करनाहर भऽ गेलै तऽ हम कथी छै आब अहाँ एतऽ से घर जाइत हेबै तऽ मतलब अहाँके सेवा पानी सब होइत हेतै। हँ ताहिमे कमी नहि रहै छै आँय? ताहिमे की कमी करतै मतलब कनिया जे छै से पैर हाथ दबाबै छथि ने बेन कहल बहुत अपने छी दबैत ने। रहै आँय? छै नहि बुझियौ देखियौ जाइ से पहिले सब चीज तेल करकरा के राखै सब मिल के चुप करवा रहे बेचारा दिल के बात कहि रहल छै ने उठि के- जा, उठि के कहियौ। चुप, हँ ओकरा हम एते मान दान देबै तऽ हमरा अरे नहि बस करू यार उ सब कहे कि गोर लागे छी हम नहीं बोलू नहीं कहाँ कोई लिखलखिन आप नहीं बोली बेचारा कहि रहे पटना में दू दू गो फ्लैट चाही ओनाहिते थोड़े कहि रहले हन एक गीत झूना लाल जी से की लिखलखिन हन झूना लाल से दियौ गीत यौ झूना लाल झूना जी लाल जी आप काफी अच्छी एक्टिंग करते हैं फुल कॉमेडियन हैं आप अहाँ के कोई हाफ लिखबे नहीं केलखिन हन फुल्ले लिख देलक बुझियौ फुल लिख लिखलखिन हन अहाँ के अच्छा अपना सब चले के छै शूटिंग करे लगे जे फिल्म जे बनेबै अपना सबके सबसँ पहिला सीन सीन जे हेतै ई हेतै मुस्तफापुर में और हम सब जे रुक ने सबसँ पहिला लोकेशन सुनियौ अपन सब जे मैथिली फिल्म शुरू करबै सबसँ पहिला फिल्म हेतै ट्रेन लूटऽ वाला मुस्तफापुर में अहाँ के ओतऽ पहुँचे की है अहाँ स्टेशन पर छियै तऽ अहाँ की कहबै टिकट काउंटर के मुस्तफापुर के टिकट लऽ लेबै तऽ दोसर जगह अहाँ पहुँच जेबै तब तऽ लोकेशन पर अहाँ पहुँचे नहि पेबै मुस्तफापुर मुस्तफापुर आब जेनाकि अहाँके हम फोन करब मौसा कहाँ छहक से मुस्तफापुर आबऽ हँ आ अहाँके देखल नहि रहतै तऽ केना पहुँचू ओतऽ तऽ नंबर रहै छै ने लिखल अरे नंबर नहि गाँव के नाम नहि आब कहबै जेनाकि अगर हिनका से पूछै छी हमरा ओतऽ जेबाक यऽ की कहब हँ, पुछियौ मुसाफापुर आ ओकरा कहै छै मूसा फूसापुर मुसाफापुर तऽ लोकेशन बताइते रहि जेतै यौ तऽ दर्शक बंधु हम सब एनाहिते बस आपस में मस्ती करैत रहै छियै झंडा के बेर और करनाइ जरूरियो छै जी कियाकि पूरा दिन जे छै से बुझियौ हमरा सबके शूटिंग में एकदम बहुत ज्यादा थकावट भऽ जाइ छै सुबह से लऽ कऽ शाम शाम तक तक। शूटिंग केनाइ और ओहिमे हंसबे बजबै नहि तऽ ओ केना थकावट दूर हेतै जी ताहि दुआरे हमसब तऽ एक इएह कलाकार एगो परिवार के अंग भेलै हर हमेशा साथ रहै छियै और आपसे में लड़ाई झगड़ा आपसे में हंसी मजाक आपसे में सारा चीज होइत रहै छै की एकदम जब हम रहै सब- छै एतबे गोटे साथ में तऽ केकरा साथे की केकरा होतै? साथे की हेतै तऽ हमसब भाग्यशाली छी कि हम सब गोटे एक साथ में छी और अहाँ सबके आशीर्वाद रहतै तऽ एक साथ हम सब रहबै और एनाहिते बढ़िया बढ़िया चीज बना कऽ अपने सबके बीच में दैत रहबै अपने सब जते गोटे चैनल से जुड़ल छलहुँ सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद एनाहिते अपने सब जे छै से अपने सबके बीच समय समय पर हम सब लाइव आयल करब और हमेशा दिल के बात शेयर होइत रहतै हम सब बहुत जल्दी फिल्म के एगो शुरुआत करब और फिल्म के जेना जेना जे चीज हेतै ओकर गाना रिकॉर्डिंग हेतै ओकर कहानी हेतै ओकर लोकेशन तय हेतै। सारे बारेमे अपने सबके अपडेट दैत रहब आओर अपने सबके बीचमे लाइव अबैत रहब। दर्शक बंधु, तब तक हमरा सबके जाइके आज्ञा दिअ। आओर जे एपिसोड हमसब बनाबै छी, जे वीडियो हमसब बनाबै छी, ओकरा अपने सब खूब लाइक, शेयर आओर चैनलके सब्सक्राइब कऽ लेल करू। आओर जे ओकर बेल नोटिफिकेशन जे यऽ, बेल आइकन जे छै, ओकरा जरूर दबा देल करियौ, नोटिफिकेशन ऑन कऽ लियौ, ताकि हमसब जे कोनो वीडियो बनबै छी तऽ अहाँ सबके स्क्रीन पर मे एतै आओर अहाँ सबके पता लगतै जे नवका वीडियो एलै हन। बहुत गोटे तऽ पुरने वीडियो देखैत रहै देखैत छथिन रहै छै आओर हुनका पता नहि लगै छै कि जे आइ नया कोन बनेलियै हन। ताहि दुआरे अगर नोटिफिकेशन जे बेल आइकन छै ओकरा दबा कऽ नोटिफिकेशन ऑल ऑन कऽ देबै तऽ ओ जे भी वीडियो बनेबै तऽ ओ स्क्रीन पर आबैत रहतै आओर अहाँ सबके पता लागैत रहतै। तऽ अपने सब जरूर जे छै से ओकरा नोटिफिकेशन ऑन कऽ लेब आओर हर दिन एक नया वीडियो बनेबै और अहाँ अपने सबके बीच एतै और पूरा परिवार के साथ अपने सब आनंद उठाबैत रहबै। कोनो गिला शिकवा हेतै तऽ अपने सब क्षमा करब, बस आशीर्वाद एनाहिते बनेने रहब। इएह के साथ शुभ रात्रि, शुभ गुड नाइट। गुड नाइट। गुड नाइट सब गोटे के। गुड नाइट। जय मिथिला, जय जय मैथिली।